देखै छी अखन तक ले नहीं आलैया। एकरा सामान कहले कीन के लाबे कि पूरा दुकान कहने छी कीन के लाबो। एकर ढाठी उहे है, घर में खाना पीना बना भी के है आ गेल हा चीनी लाबो त सटि गेल हबो बजर खसुआ। आ या तू कनी घर में पता चलतो डर हट गेल एकरा देह में से हमर नाम के डर हम घुसब या न तू कनी चाय पिए लागी मन में हमरा छटपटी लागल है। एक जुगा से चाय लागी हम पेड़ा तकै छी, न समय पे उ चाय बना के दै है न समय पे उ खाना बनते। ई भरि भरि दिन घूमै हब उ चक्का बन के। या तू कनी आय। वाह, ओकर बराती कह जाओ। वाह, हम खूब नचलियो आ खैबो खूब कैलियो। अरे हमरा तोरा दम फूल गेल नचैत नचैत आ बात करै छै। ए, आइ हो, आ बाद में तोरा खोजी छलियो के तू कत रह चल गेल रह? हम ए जो तोरा खाली ओतबे जोगार दू बात में। दू गो रह देने बड़का बियर। ए बियर पी के नाचे में रहे छै तब तोहर पेट हो या के भ गेल हो कि ई पेट के बात छोड़ ना। अरे बड़ बरियाती में जे जाय है तो खाए लग जाय है ना लोग, बरियाती के ला जाय है? खाहे लागी जाय छै तैसे पलटू पल्सर भ गेल छातू। हाँ तो छोड़ दे, तू खाली रहे छै वो पेटे पर भिरल रहे छै एनी तो टाइम। पेट पर नहीं भिरल रही, ओहि में खोजते खोजते हम परेशान रही, अकेले हमरा बौआ गेल रहे। त तोरे भाई। हमहू पैरा तकी जे कत चलि गेलियै हमर बा जे रहिती त बैठ के जरो जरो खैते। हाँ हाँ तू बड़ हमरा याद करे वाला छै। याद नहीं करी हाँ। रे हमरा जी का याद त वो या या एकरा देखो। हे कथी कत धर फरायल जाय छै तो? नहीं के दहे मर दे, हम केला धर फराइबो? हम धर यो नहीं रखला चलै छै त घरे जाइ छी किनका। ओय में ह कथी? जई हे सुन ना। कथी ह? केला से हे त नहीं देख देबो रे केना। परसू कत गेल रहे बड खोजलियो बरियाती जाय लगे। हो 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 हो। रे खनाय हे चुप ना तू, त तोरा त कनको टेंशने न रहै छौ। टेंशन त हमरा रहै न, छोड़ा न बात। आ परसू के बात केला करी छा? ए बुझाइ छै ना पूरा दुनिया के टेंशन एकरा है। एकरे कही दू जना हमरा सबके टेंशने ना है। दुकान पर गेल छली आ चीनी लाबेला बुझलो। हाँ। आ जानबे करी छौ हमरा घर के माहौल केहन है। हां से त बुझै छियो। त उहे बात आ फेनो हमरा याद परा देला त कहै छियो। हाँ। परसू खनी फेनो भ गेलै। त परसू परसू फेर भ गेलो। आइ हो त डाँड़ पीठी से सहारे छै। चोट लगले है बुझला, बड़ी जोर से चोट लागल है। अरे केना झेली छी रे, हमरा त बड भारी बात बुझाई। तो ना हमरा सब रहती त मारे अरे से। चुप ना, ओहन बात नहीं कर। कथी लवन बात नहीं? सही सही कहू कि हाँ। हमरा सबके घर वाली ओना करते, हमरा सबके जे रहती ना तो सीधे आउट कर देती, भगा देती। कौन झेलना नहीं झेलती कि हम सब। हाँ। है हमरा खून नहीं खोला बुझलो कि ना? तो वही द्वारा तो चाहे छु जे तोरा खून खून जे खौले। खोलतो ना त घर में शेर रहता शेर। तोरा सब से हमरा बात नहीं ए, कर। सुन ने मत। कथी सुन? कत्ता जाइ छै धर? हमरा लेट भ रहल है त। कथी के लेट भ जेतै? माथा दुखाई है। माथा दुखाई त दुखाई नै एहने एहने के सतो ना। से बात न है। हमरा हमरा तोरा सब तू फेनो हमरा भिड़ा हमरा पर बुझाइ से दुश्मनी है हमरा सबसे। रे दुश्मन नहीं, नहीं, दुश्मनी बुझाइ छौ। रे दुश्मनी जे रहे त तोरा जोरे हम बाते करते हम। हां दुश्मनी हो हमरा वो। हम त टेंशन छली जे परसू के बात लागे यार केना छूट गेल। परसू परसू करही केना रहै छै घर में? हो। कते कते बर्दाश्त क कर हमरा सबके त कुछो नहीं पुराई हबे। तू छोड़ा एकरा घर के हाँ। झंझट, चल अपना सब। सब दिन एकर जिंदगी जिंदगी हाँ, बीत झंडे, जेतै। एकर जिंदगी झंडे, बुझि गेल? हाँ। फेनो आइ हमरा फेनो खिसियत। अरे बा ओ यही बैठल हेतै। कथी लगबी बहाना से मौगी फेन कोनो आ खोलू ना। रह बाहरे चिचियाइ छै त। आइली चीनी लगा। चीनी लगे या ना अखने हम बाबू से भेंट कर चलिए आइए। डर लगे। घर में घुस रे तू ये मरिया। सुनू ना। कत लेट भेलै एते से कह। राख चीनी राख ओत। कत त लेट भेलै? खाना के तोहर में टाइम बनत? हम भी बनाबे ना। 10 बजे लोग चाय पिए है। चीनी लावे गेले त चीनी लाते थे। घर में चल, घर में ये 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 रुकू ना। चल घर में। कथी रुकू ना? कत लेट भेल? कत गेल छले? हाँ, हम बना दै छी ना। कत गेल छले? एते देरी लगले कत? हाँ, बोला ओहे ऊंचा का सब खाना पीना बनवा में दिक्कत होई है? हाँ? रुकू ना। काम करबे त कोही फुर्सत कहिया कहिया खाना बनते? 2-3 दिन के बाद, 2-3 दिन के बाद बन जेतो खाना। हाँ? आइयो हम बना दै छी ना। आया कथी? आया कथी? सब दिन तो हमें बनबी छी। ले, घर में घर में ढुक, घर में ढुक। अखन लगतौ भोला। बाहर चल, बाहर चल ना। आ सुन हमर कथी? काकी नहीं हो हाँ। ना मर काकी के बजे ना त कने जो ना। जाइ छै। और फुट्टा कहाँ के एगो काम देखी मोबाइलो छू रह गई। एगो काम ना सही से करी हब, जते एकरा छूट रहे छी ओते फोन पोदराई हब। चौकी तर में घुसिया धिया पुता लेखा चौकी तर में। हाँ, बोल उ सब बात जे कहलह से बात हम बुझबे केलियै हँ। ई असगरुआ हाँ, ओकरे बात हम कहै ला छलियै हँ। मोबाइल तऽ रखने छै, एक बेर कनि फोन करहो ने। भोर से नहीं देखी छी सर तऽ की। ई कथी रहै छै करे में लागल रहै छै, समझ में न अबैया हमरा। हाँ लगाबा आ कहियो हँ कनि आबे लागी, बुझलह कि ना? मन जरा के धऽ देले। देखै छियै बुढ़िया के एक जो ई खाली गलत काम करी मार खाए वाला मारे। ए घंटी जाय है, रुक ना, उठा दे तब ना। मोबाइल के हेलो। हेलो असगरुआ, कोन असगरुआ के खोजै छियै? अरे हाँ केकर नंबर लागि गेलै? है तो ओकरे नंबर, असगरुए के नंबर है कि केकर नंबर? नंबर तो ओकरे है, लेकिन लेडीज बजले, तू ही बतियो। लेडीज बजे लबा। हाँ। तोरा न बते भौजी होते, तू बात नहीं बुझी। हाँ ले, तू बतियो तू ही। हेलो। राखो फोन न तन बाबू से हम भेंट करा दे, बुझली कि न बुझली? हाँ भौजी छियै। ओहो, साउंड बेसी कऽ देने छौ बुझाइया। साउंड कम कर ले ना यार। तो तू ही बतियाहो ना, साउंड हमर बतियाहो ना। हेलो असगरुआ। रख ले निर्लज्जा बेशर्मा कहाँ निकम्मा सब कहाँ के। है, कनिया बजी, तू ही बतियो ना। गाड़ी पढ़ै छै। रे देवर भौ जाइ छै तऽ गाड़ि नहि पड़तै कथी के पड़तै? मजाक करी छौ तऽ निमन से बात कर ना। हेलो, जे ने से गाड़ी पढ़ै छै देवर भौजा में कोनो एहन गाड़ी पढ़लकै या? अरे मजाक करी छौ तऽ निमन से बात कर। हम बात करबो, एहन कोनो मजाक भेलै या? तऽ मजाक करऽ वाला छी तब ने मजाक करियौ। है ते मजाक करे वाला छी तऽ हमरा बाबू से शुरू करतै। आँय? हमरा हमर बाबू ओकर देवर लगतै। के दिया तोरा बाबू लग से गाड़ि पढ़ियौ तऽ के बात करतौ? तब हम नहि करबो बात। हाँ तो नहीं बात करबा तऽ फोन कट। आस करुआ भेटतो तऽ ओकरा तऽ कहि दै छियै जे ने से ओकरा हम करबै। देखियौ ओकर घरवाली बह के हमरा बाबू के एना कहत। रे जे है घर से घर तऽ निकलबे करतै ने घर से। निकलतै तखन ने। हाँ निकलतै तखन मस्करुआ के देखबै जे एना कहूँ गाड़ि पढ़ल के। हाँ चल। कथी भेलौ आ? हमरा हाँ है बुढ़िया, नहीं तऽ हमरा कथी होइ? सुन ना। हाँ। बदल दाल खेला टें टार करै छै। आ नहीं बहिने। दिया देह दुखाइ हौ? हाँ दे दुखाइए। जे काम तू कैले हौ से देह दुखाइ छौ, कथी भेलौ आ? अब जनबे करै छी, घर के सब काम करे पड़ी, बहरो के सब काम करे पड़ी। नहीं कुछ भेलिए किनका घरे बदल कुआ। कैला? अब से उहे कहतो, हम जाइ छियो। डाँरो दुखाइ छौ बुझाइ छौ, कथी कहलकै या किया ने गेलियै? हमरा से अथी करही तऽ कहाँ ने एहन केहन या, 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 या। या। एहन मरखा रखने रहै छै घर में। कथी कथी भेलौ भाई? कथी भेल? मोबाइल कहाँ? जा हाँ मोबाइल घर ही छूट गेल होते। सब मोबाइल के चक्कर छोड़, पहिले तोरा ई बता जे तोरा फेर झगड़ा उगड़ा भेलौ? झंझट घर में। हाँ झंझट भेलै या, झगड़ा तऽ होइते रहै छै हमरा घरे। कथी भेलै से? कथी भेलियै? बहुते बड़का बात भेलियै एहन। ए बड़का बात कथी होते? झगड़ा तऽ भेलै या लेकिन आइ पड़ले फेरो। ए, माफी मांगे पड़लै या। माफी मांगे पड़लै या? माफी मांगलकै या। अरे बस करवा भैया, खुशी ओते बड़का खुशी नहीं देखा। हाँ, मार दे रही तो तोरा घरवाली माफी मांग दो। आय आ ई बात भइए नहीं सके हमर भाई। आँख बेटे कहै छौ तोहर क्रिया माफी मांगलकै या हमरा से। माफी मांगल? तू मर जाए। एते दबंग आदमी एकरा से माफी हे मांगतै? दबंग भइए नहीं- ना, डर ना, मार दे तोहर पेट की क्रिया। हे तो हमर पेट के क्रिया केला खबर है? अब कैला खबे? तोरा विश्वास न हो जतै लागी खबै। विश्वास करे वाला बाते न, हम त नहीं विश्वास करबो। कसम कहे तोहर क्रिया, तू मर जाए। माफी मांगलकै या। हम मर जाए, तू ही मर जाए, हम हम मर जाए, अखन कुमार काँच छी हमरा के। अमर भाई झगड़ा तऽ एक सब बारी बोले है हाँ। एकर सिट्टी पिट्टी ए, सब चुप मार दे। तू की जाने गेलो असगरवा के पावर? ए, आँख बेटे के जो माफी मांगलक या। आँख बैठे या फलना बैठे हम माफी मंगा के छोड़ लिया। हम ए, नहीं विश्वास नहीं विश्वास करबी? नहीं, नहीं। विश्वास कर। जब ये हमरा मारलक है ना, हाँ। बड़ी जोर से मारलक। तब तब देलक देखली। अरे तो हम ई त गजब भ गेलै रे। गजब रे भेलै तो बाप रे, तू तो जुलुम कऽ देली दस करोड़। जुलुम कऽ देले कि आब त बुझाए एकरे डर से उ जैसे रहते। अरे मर्दावा छी कि की बुझै छौ? एहि दुआरे त कहै छै सब दिन हिम्मत कऽ के रह घर में के। तोरा सबसे बा मौगी के एना के रखे पड़ी की? हाँ, आइ बुझ घुटना पर गेलियै। टेका देलियै। हाँ, आइ बुझ गेली कि तू बड़का तीर मारि देलहो। जाइ छियौ। ई कहै छै मुंह में राम राम बगल में चूड़ा, देखो ना काल घुटना पर टका देलकै। रे ओ नोए कते मूर्ख रे। बताओ ना। हमरा त कुछ बुरेबे नहीं करे। एकरा ओसी से रहल नहीं जाइए। एकरे कहै छै पैदल दिमाग, बुझलक? पैदल से और नीचा हो तो से दिमाग। हाँ। ओ नोइर उहे बात न, उ नुहिर के ओकरा हाथे बजै ने। बजै ने होते, चौकीला चौकी के तोर त नीचा रही ना। ओ। तोरा बोल वाला त नूर रह पड़ते। हाँ। आ उ चल के घुटना में टेक मार। उ अपना आप के बुझी जंबर का शान पर। चल चल, उ जकर जिंदगी भर वो मार के ओहने रहते, हाँ।